जोगाड़ करैके छै, निकलि रहल छी। लिअ मालिक, दही सब खरबा रे अहाँके किछु नहि, मतलब नथिंग नथिंग के मोबाइल छै। ई खतम है मोबाइल, देखाउ यौ। आब दोसर मोबाइल ले हमसब विदा हैब। छै मोबाइल, अनेरो के पाइ लुटै जाइ छै सब। रुकू, देखबै छी अहाँ सबके हम, देखियौ। मतलब आईफोन लॉन्च हेतै आ तुरंत एकदम प्रणव भैया के हाथ में फोन। नहि, लॉन्च भेला बहुत दिन भऽ गेल। केहन बेइज्जती भेला? कते दिन भेलै लॉन्च भेला? 2 लाख के मोबाइल छै, मोबाइल के काज होइ छै ने। अगिला लोग मारि खाने लगैया ने कि जिनका फोन यूज नहि होइया ओ ओते पैसा नहि लगायल करू फोनमे, बेवकूफी छै। बिरयानी है, तू टेस्ट कर। तू पहिल बेर स्पेशल बिरयानी खा रहल छै। मखान दहल के सुपर फूड। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आब समय आबि गेलैए जे वीडियो अहाँ सबके जे क्वालिटीमे हम देखबै छी, एहिसँ आओर बढ़िआँ क्वालिटीमे देखाबी। मतलब हम व्लॉग जे शूट करै छी, मोबाइलसँ शूट करै छियै, तऽ आब मोबाइलके बदलैके समय आबि गेलैए। तऽ चलू, आब चलै छी। आइ नया मोबाइल लेल जेतै। हम बहुत ट्राइ केने रहियै, नहि भेटल। आब हमरा भेट गेलै जे कलर चाही, जते स्पेसमे चाही, जे मोबाइल चाही से भेट गेलै। तऽ चलू, लऽ कऽ अबै छी मोबाइल, तकर बाद देखबै छी अहाँके की केना छै, केना लेबै प्रोसेस। कियाकि मोबाइलेसँ सबटा वीडियो देखबै छी ने अहाँ सबके, तेँ देखबै छी जे मोबाइल लैके प्रक्रिया। रेडी भऽ गेलहुँ हेँ, जाइ छी मोबाइल लाबै लए। चलल जाय। चलू, तऽ आब चलल जाय मोबाइल लाबै लए। बाइक से जाइ छै, ट्रैफिक रहै छै दिनमे तऽ दिक्कत नहि भेल। अहाँके किछु नहि, मतलब नथिंग नथिंग के मोबाइल छै। ई हम एलियै जाबे जाबे ताबे हिनकर भऽ गेल छनि, बालकके भऽ गेल छै काज। आब एतऽ जेबै तऽ मोबाइल लेबै। चलू, एके दिन दुनू गोटा लऽ रहल छी। कैमरा चेक कऽ रहल है। कैमरा ठीक छौ ने? थुथुन बढ़िआँ आबै छै। तो हमर थुथुन सेहो अपन थुथुन देखाबी ने। अपन कैमरा थुथुन आबि गेल तोहर? ठीक छै। दुनू गोटाके फोन एके दिन आबि रहल छै। प्रोसेस छै, ओ भऽ रहल छै। आओर ई नथिंग एखन अहाँके बहुत, मतलब युवा सब कनि मोबाइल पर बेसी रुझान कऽ रहल छथिन। मुँह कान नीक देखबै छै। हवाई जहाज उड़ा देलियै, बहुत फटसँ हवाई जहाज उड़ा देलखिन भाईजी। हमर से काज आब भऽ गेल छै ने, आब निकलबै ने। कंप्लीट हो गया इसका बिलिंग विलिंग। चलू, एकर काज भऽ गेलै। मोन हल्लुक भऽ गेल। भारी भावे। किया? ईएमआई जैसा धाव करो। ईएमआई तऽ सही भए जेतै के? सबसे बड़का ईएमआई। आँय? सबसे बड़का ईएमआई, सबसे बड़का ईएमआई होइ छै। फोन लेला से थोड़ी ने होइ छै, ईएमआई से दबियो तहन बुझब। ई खतम है मोबाइल, देखाउ यौ। आब दोसर मोबाइल ले हमसब विदा हैब। महग मोबाइल छै जे चेक भरि कऽ देबऽ पड़तै, कैश अलग। साइन ताइन सब गेल छै। गरीबी रेखा। ए आईफोन 17 प्रो मैक्स लेथिन। गरीबी रेखा। हँ, हिनका जे छै से कैश लऽ लिअ सरसँ। लिअ मालिक, दही सब खरबा रे छै मोबाइल, अनेरो के पाइ लुटै जाइ छै सब। रुकू, देखबै छी अहाँ सबके हम, देखियौ। 1,89,900 रुपैआ। कोनो छूट छाट एहिमे नहि छै, पूरा पाइ देबऽ पड़त। एहिमे कोनो छूट नहि भेट रहल छै। 17 प्रो मैक्स खोलबै, पाइ पाइ ताइके कारोबार भऽ जेतै। तकर बाद प्रोसेस छै से प्रोसेस भऽ रहल छै एकर। ओकर बाद अहाँके डिब्बा पर तऽ स्क्रैच लगा देलखिन, आब अन्दरमे छै कि नहि पता नहि। एकरे प्राइस लऽ लै छथिन ईसब। हम ओ कलर नहि लेलहुँ, कियाकि सब वएह कलर लै छै, दुआरे कलर हम बदलि देलियै, भगवा कलर जी। इंतजार में छी, खुलल छै। पेपर वर्क भऽ जेतै, खोलि देबै। किछु देर आओर, मतलब किछु मिनट। ई भऽ गेल छै ऑलमोस्ट। जे प्रोसेस होइ छै ओ करऽ पड़ै छै, ओ सब भऽ गेल छै। आब लेबै आ निकालबै। कनि सन टाइम आओर, ई भऽ जेतै एकर जे प्रोसेस छै। बाँकी चेक कऽ देलियै ई कैश। आ एकटा चीज हम इन्फॉर्मेशन देबऽ चाहब जे अपन सबके यूथके खास कऽ कऽ, अहाँके जतबेके मोबाइल इस्तेमाल हुए ओतबे। ई नहि जे हम 2 लाख रुपया लगा दी तऽ अहूँ लगा दियै। हम एहिसँ कमाइ छियै, हमर 2 लाख वैलिड छै। अहाँ अगर लगबै छी, अहाँके बेवकूफी अइ। अहाँके जते यूज हुए ओतबे लगायब। हमरा 1 टीबीके जरूरत अइ तऽ 1 टीबी। अहाँ 128 जीबी लऽ सकै छी, 256, 512 सब भेटै छै। तऽ ई अहाँके अपन बुद्धि पर अइ। बाँकी बस अनबॉक्स करै छियै। कतहु इन्वेस्ट, ई हमरा लेल एसेट छै, अहाँ लेल डिप्रिसिएशन हैत, अहाँके नुकसान हैत। जे एकर यूज करै छी उएह लिअ, आ नहि तऽ अपराध पाइ अइ तहन तऽ सोना लगवा दी मोबाइलमे, कोनो दिक्कत नहि छै। 50,000 ई अकाउंट ट्रांसफर ने। हँ चलू, एखन आओर ई सब काज धन्धामे लागल छथि। अहाँके धन्यवाद, कियाकि फोन एखन अवेलेबल नहि भऽ पाबि रहल छै। भाइ तऽ हमर पिछलो बेर सहयोग केने रहै, आइयो बेर सहयोग कऽ रहल, पूरा सहयोग अइ। आब कते काल लगेबै आब? जमा छलै तऽ नौकेसे मे ने अथी हेतै। अहाँके एक दिन तऽ भऽ गेल है। पाइ गिनियौ ने अहाँ, हम गिनल नहि हमरा। 6035 रुपया ना। की? हँ, 100 से बेसी किया नहि हेतै? एके सए गिनै छै मशीन, एके सए नोट गिनतै। हमसब देखने ही नहि छी मशीन। मशीन हैंग करऽ लगै छै। गिन लगतै 112। 50,000 गड्डी बनबै छै ने। हमसब बुझते नहि छियै एते मशीन तशीन वाला के, गरीब आदमी एते नहि दिमाग लगा। 2 लाख के मोबाइल छै, मोबाइल के काज होइ छै ने, काज में थोड़े लेतियै, काज में 10,000 के लेतियै, हमरा काज है। मतलब आईफोन लॉन्च हेतै आ तुरंत एकदम प्रणव भैया के हाथ में फोन। नहीं, लॉन्च भेला बहुत दिन भऽ गेल। केहन बजती ला दिन भेलै लॉन्च भेला। भैया राजा ई हमरा मंगवा नहि दै छलै। अहाँके पता है, मधुबनी में 16 प्रो अथी 17 प्रो मैक्स 1 टीबी पहिल बेर खुल खुल रहल छै। मधुबनी में पहिल बिकेलै। आ अहाँ लऽ रहल छी। 1 टीबी पहिल बिकेलै। छै ना, अखन आईफोन 17 के स्टॉक के एते अकाली भऽ गेल छै जे कतौ नहि मिल रहल छै। 70,000 यौ, ठीक छै, बाकी ऑनलाइन कऽ दै छी। एते धरफड़ा गेलियै जे हिनका जे एडवांस केने रहियै सेहो बिसरि गेलियै हम। नहि यौ जे सुरक्षित राखल छै। हाँ, लेकिन बुकिंग चार्ज हम बिसरि गेल रहियै जे हम 15,000 रुपया तक बुक केने छियै, से हमरा बिसरा गेल रहै। ठीक छै, कोनो बात भैयारिये लग। हँ, तऽ अपने घरेमे पाइ छलै, दालि घी हरायल तऽ राहरि दालिमे सेहो लागल। पेमेंट अहाँके भऽ गेल, आब अहाँ हिसाब कऽ दियौ, हम अपन मोबाइल लऽ जायब। अकाउंटेंट साहब। बड़ी काल से अकच्छ कऽ देलहुँ अहाँ हमरा। भऽ गेलै, आबऽ ने भैया। बहुत हेल्प केलक है, बहुत, कियाकि फोन अवेलेबल नहि भऽ पाबै छै। आर की कहलियै, पहिल 1 टीबी वाला। पहिल 1 टीबी वाला। 1 टीबी, 2 टीबी सेहो भेटै छै, ओ 2,39,000 छै, ई 1.90 छै, तऽ जान सही बचै। बात छै, हम एकदम अकेले अहाँके लेल जे छै से मोबाइल अनलहुँ हेँ, ठीक छै ने, अपन एकदम। बस एकरा लोक सब अनेरे के धीरे धीरे उधारैत रहत। ई नहि जे गाँव देहात के आदमी जेना घिचतै सीधा। हेलो, नीक छै, कोनो जाय नहि छै। तारे का दिए चार्जर नहि, ई एहन बेवकूफ बनबै छै जे पाइ वाले अहाँ 2 लाख दियौ, 2.5 लाख दियौ, ई अहाँके चार्जर नहि देता। अगिला लोक मारि खाने भैया नहि ऑन हेतै कि नहि हो। ये ना हमरा ले अभी ये पहला इश्क है तुम्हारा, हमारे लिए रास्ता नया नहीं है, हर साल नया आते रहता है, जाते रहता है। लेकिन एकर कनि अथी नीक छै, सुन्दर लगै छै। कोनो बात नहि, ओ नहि होइ छै। देखियौ, छै नव चीज कोनो रहत ने, गाड़ी रहै या किछु रहै, ओ नयामे नीक लगै छै। 10 दिन बाद एकरो वएह इज्जत रहत, हम फेकने रहब। ई एखन 2-4 दिन, ओना हमरा 2-4 दिन बेसी बुझाइए, आइ भरि एकरा कनि इज्जत भेटतै, ओकर बाद नहि। बाकी हम फेरसँ कहै छी, जिनका फोन यूज नहि होइए ओ ओते पैसा नहि लगायल करू फोनमे, बेवकूफी छै। आउ, बिल लऽ कऽ आउ। की बालक, हँ हँ, नीक लागै छै? लाजवाब। गोड़ तोड़ लगल का सेट कऽ दै छियै। ई लैंग्वेज अहाँके इंग्लिशे हेतै, इंडिया लैंग्वेज सेट भऽ रहल छै। ई देखियौ, भऽ गेलै। चलल जायब हम सब बिरयानी तिरयानी खेबै। पहिला फोटो अहीं के खींचलक भाईजी। एगो फुल फोटो। फुल फोटो। पहिला फोटो अहीं के खींच रहल आईफोन से। एहि फोनसँ हमरा मे चालुए नहि भऽ गेल। हमहूँ पहिला खींच देतै हिनका आँखिसँ, हमर ऑन नहि भेलैए। भऽ गेलै दुनू। ई अथी छनि, ई हमर। दुनू नया, कहानी खत्म, चैप्टर क्लोज। साहब चेक करता हुआ है। हम साइन गलतिए करै छी लेकिन। हम छी ने। अहाँ आदमी ठीक छी, हम आदमी गलत छी से कहल जाइ छै। हाँ हम छी ने, हम छी ने अहाँके घर बार बात व्यवस्था सब चाही। चलो आब हम सब आबि गेलहुँ हेँ किछु खाय लए, बिरयानी ने स्पेशल बिरयानी ऑर्डर केलियै। 2 प्लेट ने? हाँ 2 प्लेट स्पेशल बिरयानी। ओकर बाद खेबै, तकर बाद घर जेबै। अखन इनको मोबाइल नया छनि, इहो मोबाइल खोदि रहल छथि। हम नहि खोदलियै, हम राखि देलियै। बॉल जरा कऽ देखै छी, धियापुता सब नहि रहत बॉल छै, धियापुता बॉल जरा रहल छै, देखै छियै? अजोध आदमी की ठीक छै बॉल। आ तीनू बॉल भुक भुक सेहो करतौ, फोन एतौ तऽ। हाँ ए बाप रे, ई अहाँके मिरर फोटो लेल बनले रहै छै, रिंग लाइट। बेसिए मुँह कान खराब लगै छै, खूंखार एकदम। ई अहाँके बॉले जरबैमे तबाह है, जराही तऽ बॉल कहाँ जरलो? ए हाँ भूख भुका लो, हाँ भूख भुकाइ छु। हाँ आब जरले जरले जरले, रंग बिरंग के भूख भुकाइ छै। ई बॉल लेल ई फेमस छै, ई नथिंग के मोबाइल ई लाइट लेल बड़ फेमस छै। भूख भूख जरले, देखियौ लागै छै दिवाली छठि रहै। बिरयानी हाँ तू टेस्ट कर, तू पहिल बेर स्पेशल बिरयानी खा रहल छी, तू ही बतो टेस्ट कऽ कऽ। रायता लऽ कऽ आबि रहल छौ खो बेचारा। हमरा संगे घूमे में मौस खाइत खाइत अकच्छ भऽ गेल रहै, पुछलियै तऽ कहलक बिरयानिए खा, रायता दियौ भाइ। आइ तक एहन बिरयानी खेने रही। रायता हैया देखियौ आब पूरा ई काजू ताजू देल ले बला मखान दऽ के सुपर फूड। बिरयानी के में रायता के जरूरी पड़ै छै, रायता सॉरी रायता मैथिली कहाँ गेल, अंग्रेजी वाला सब कहत सैलेड, गाम में कहत सलाद दही ने रे। ठीक अब खा लै छी, घर जेबै।